अखन गंगा घाट पर पहुंच गेल छी। पाछा में जे सीन देख रहल छियै ओ गंगा मैया के सीन छै। पूरा गंगा के तट पर हमसब अखन ठाढ़ छी। ई पाछा के पाछा के देख सकै छी, बोट सब बहुत ज्यादा लागल छै। ई सब बोटो सब बोटिंगो एतऽ कऽ सकै छी अहाँ। और अहाँके पूरा पूरा जे छै गंगा मैया के तट के सीन छै। ई देख सकै छी अहाँ, जतेक भी भीड़ भाड़ देख रहल छियै ई टोटल गंगा मैया के तट के सीन छियै। एहि सब में देख सकै छी अहाँ कते ज्यादा आदमी सब के भीड़ छै। इम्हर देखियौ, एतऽ जे छै फूल वाला सब सेहो जे बैसल, आ ओहि साइड जे छै से अहाँके पूरा ई बहुत लम्बा छै, ई तट बहुत लम्बा छै। अहाँ जे छै से पूरा अंदर तक जा सकै छी, कोनो अथी नहि छै। आ इम्हर देखियौ, इम्हर अहाँके किछु श्रद्धालु सब नहा रहल छै। इम्हर सेहो देखियौ, इम्हरो नहा रहल छै। यानी पूरा तट पर एतऽ से लऽ कऽ पूरा देखियौ कतेक लम्बा छै। ई पूरा स्नान के लेल बनायल गेल छै। आगा बैरिकेडिंग कयल छै, बैरिकेडिंग से आगा नहि जा सकै छी। आ ओ देखियौ अंदर में जे छै से जहाज चलि रहल छै, नाव चलि रहल छै। आब बोटिंगो एतऽ कऽ सकै छी, बहुत आसान। 50 टका में मात्र जे छै से बोटिंग कराबै छै ई सब। मात्र 50 रुपया दियौ आ बोटिंग करू। ई कमला तट, गंगा तट के सीन सब देखियौ। एहिठमा देखियौ, एहिठमा कते सुन्दर जे छै से फूल तूल बना कऽ राखल गेल छै। ई पंडा जी सब रखने छै। ई जे अथी करे वाला छै, पूजा करे वाला गंगा मैया के, ओ सब जे छै से ई लऽ कऽ जे छै से पूजा करे छै गंगा मैया के। इम्हर देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै मैया के तट पर, कतेक ज्यादा भीड़ छै। नहेनहार सब नहा रहल छै। अगत्ती छोड़ा के देखियौ, इम्हर देखियौ, अपने देखबै ई पूरा जे छै गंगा तटे के सीन छै। ऊपर आउ, ऊपर चलू। इम्हर देखियौ, इम्हरो जे छै से अहाँके पूरा जे छै से मेला टाइप के लागल छै पूरा। एहिके ऊपर में ई पूरा तटे के सीन छियै। देखियौ एहिके ऊपर में जे छै सेहो सब बहुत सारा दुकान सब लागल छै एहि सबमे। आ इम्हर अहाँके सेहो आब देखियौ, नीचा से आब देखाबी, बढ़िया बढ़िया सीन अहाँके आब आबि गेल हँ। ओहिठमा देखियौ ई कतेक सुन्दर जे छै सजायल छै नाव। नाव के सजेने यऽ ई सब जे छै से 50 टका मात्र जे छै से लै छै ई सब अहाँके जे छै से बोटिंग के। आब 10 मिनट के बाद हमसब बोटिंगो करे लए जायब। जहन एतऽ तक आबि गेल छी तऽ बोटिंग जरूर करब आइ। आ ई देखियौ केहन छै। देखियौ एहिठमा गंगा मैया के पूजा भऽ रहल छै। कतेक सुन्दर तरीका से पहिले साफ सुफ कऽ कऽ तकर बाद जे छै से अहाँके एहिठमा जे छै से पूजा कऽ रहल छथि किछु जनानी सब। देखियौ गंगा मैया के पूजा के सीन देखा रहल छै। कतेक सुन्दर से पहिले साफ सुथरा कऽ कऽ तकर बाद हुनकर जे छै से पिंड बना कऽ तकर बाद जे छै से सब पूजा करै छथिन। देखियौ बोटिंग करे के लेल किछु आदमी जा रहल यऽ, ओहिठमा अहाँ देख सकै छी। आ कमला मैया, गंगा मैया जे छै से कतेक ज्यादा स्पीड में बहि रहल छथिन, अहाँ सेहो देख सकै छी। कतेक ज्यादा स्पीड में जे छै से गंगा मैया जे छै से अखन बहि रहल छथिन। अखन स्पीड किछु ज्यादा भऽ गेल छै, ताहि दुआरे बैरिकेडिंग कयल छै जे ओहिसँ आगाँ अहाँ नहि जा सकै छी। बैरिकेडिंग से आगाँ अहाँ नहि जा सकै छी। आउ नीचा चलि कऽ अहाँके हम आओर देखबै छी वीडियो सब नजदीकसँ। देखियौ एहिठमा देखियौ घड़ामे भेटै छै अहाँके गंगा जल। अहाँके जे छै प्लास्टिकके बोतलो भेट जायत, लेकिन घड़ा मिट्टीके जे घड़ा बनल रहै छै ओकर जे छै से अहाँके जे छै से पूरा ओहिमे अहाँ गंगा जल लऽ कऽ बाबा हरिहर नाथके चढ़ा सकै छी। देखियौ ई अन्दरके वीडियो छै। बोटिंग भऽ रहल यऽ एखन गंगा जीमे। बोटिंगके सीन देख लियौ। इम्हर पूजा पाठ चलि रहल छै। इम्हर जे छै से अहाँके लेडीज वाला पूरा अथी छै। इम्हर अहाँके जे छै से बोटिंग भऽ रहल यऽ, सबटा स्नान कऽ रहल यऽ। गंगा तट के सीन छै, गंगा में सब स्नान कऽ रहल यऽ। कमला बार बार हमरा कहा जाइए, चूँकि हमसब कमले नदी के ज्यादा जे छै से वीडियो डालै छी, ताहि दुआरे बार बार हमरा जे छै कमला नदी कहा जाइए। लेकिन चूँकि हमसब अखन गंगा नदी के अथी में छी, तट पर छी। देखियौ गंगा नदी, नौका एम्बुलेंस। आब जायब नौका करे के लेल हमसब। ई पूरा जे छै से अहाँके सीन छै अथी के गंगा तट के देख सकै छी। एखन लेडीज सब नहा रहल छै, ओतऽ जे छै बैरिकेडिंग कयल छै। आ इम्हर किछु नाव वाला सब सेहो देखियौ पूरा जे छै से अहाँके 50 टका मे मात्र जे छै से अहाँके पूरा गंगा मे घुमाबै छै ई सब। देख सकै छी अहाँ पूरा हमरा गंगा नदी के सीन कतेक सुहावना, कतेक सुन्दर लागि रहल छै। देख सकै छी। भऽ गेलै अशोक जी? देखियौ पूरा ऊपर ई पूरा जे छै से गंगा मैया के सीन छै। गंगा के तट पर देखियौ ई दुकान सब लागल छै, बहुत सारा फूल के दुकान लागल छै, बहुत सारा जे छै से पंडित जी सब बैसल छथि तिलक लगाबे के लेल। एहिठमा देखियौ अहाँके जे छै से मिट्टी के बर्तन में अहाँके जे छै से गंगा जल दै के लेल भेटै छै। ई पूरा जे छै से हम अहाँके हरिहर नाथ मंदिर क्षेत्र में जे मैया गंगा निकलल छथिन ओतुका वीडियो देखा रहल छी। ई देखियौ ई पूरा जे छै से अहाँके वएह सीन सब छै, ओतुके छै।